नमस्कार मिथिला, सभगोटाके स्वागत अछि राजीवक डिजिटल दुनिआँमे। आइ अहाँ सबके कथा यात्रामे खट्टर ककाके तरङ्गमे सँ एकटा रचना राखि रहल छी। रचनाकार हरिमोहन बाबू लब्ध प्रतिष्ठित साहित्यकार रहलाह आ जाबे लिखलखिन ओ एकसँ एक बेहतरीन मैथिली साहित्य लिखिकऽ गेलखिन। तऽ विचार ई भेल जे आइ हिनकर खट्टर ककाके तरङ्गमे सँ एकटा रचना राखल जाए, तऽ आइ ओ रचना राखि रहल छी। एहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा हमरा एहि रचनाके हमरा फेसबुक प्रोफाइलपर मे देखै छी वा सुनै छी या फेसबुक पेजपर मे देखै सुनै छी तऽ फॉलो करू, आ जँ केओ गोटा हमरा एहि रचनाके हमरा चैनल मैथिली सिनेहीपर मे देखै छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, चलू खट्टर ककाके दलानपर। रचनाके शीर्षक छियै ज्योतिष। ओहि दिन ज्योतिषी मुसाइ झा हमरा ओहिठाम पतरा देखैत रहथि कि खट्टर कका भङ्गघोटना नेने पहुँच गेला ओहिठाम। हुनका देखते मुसाइ झा अपन पोथी पतरा सभटा समटऽ लगलखिन, परञ्च खट्टर कका पिछिए बैसलथिन, की यौ मुसाइ झा, की होइ छै, की करै छलियै एहिठमा? मुसाइ झा सिटपिटाइत बजला, दिन ताकि रहल छी। खट्टर कका, एकर की अर्थ यौ? दिन तऽ एखन छैहे, चारू कात सूर्यक प्रकाश पसरल छै, से अहाँके नहि सुझैत अछि जे दिन तकै छी अहाँ? ज्योतिष ज्योतिषीजी कहलखिन, से नहि, हिनका आङ्गनसँ एखन नैहर छथिन, से ओ कहिया अयथिन सएह दिन तकै छलियै। खट्टर कका, जहिया मोन हेतनि तहिया आबि जाथि, ओहि खातिर अहाँ किया एतेक व्यग्र भेल छी? ज्योतिषीजी कहलखिन जे परञ्च औथिन तऽ नीके दिनमे ने? खट्टर कका, हँ, जाहि दिन बदरी विकाल नहि रहतै ताहि दिन आबि जइहथि। मेघाच्छानन ही दुर्दिनम, से दुर्दिनमे तऽ नहि नहिए चलती। ज्योतिषीजी कहलखिन, परञ्च एहि मासमे एकोटा दिन नहि हेतनि हिनका अबैके। खट्टर कका, एहि मासमे 30टा दिन हेतनि। खट्टर कका कहलखिन, एहि मासमे 30टा दिन हेतनि, जहिया सुविधा हेतनि आबि जेथिन। ज्योतिषीजी, परञ्च काल जे एखन पूब छथिन। खट्टर कका, औ मुसाइ झा, हमरा जुनि ठकू। काल की अहाँके चितकबरी घोड़ी छथि जे एखन पुबरिया हत्तामे चढ़ऽ गेल छथि? काल कोन घड़ी कोन ठाम नहि रहै छथि से ने कहू। ज्योतिषी, अहाँ तऽ शास्त्र मानिते नहि छी, अहाँ तऽ शास्त्र मानिते नहि छी। एखन सूर्य दक्षिणायन छथि, उत्तरायण भऽ जेता, उत्तरायण भऽ जेता। एहिमे हिनकर दुनू गोटाके कोन अपराध छनि जे बिदागरी रोकबा रहल छियै अहाँ? ज्योतिषी, हम की करियौन, एखन 30 मास, एखन 3 मास दिन नहि बनै छै बिदागरीके। खट्टर कका, से किएक यौ? ज्योतिषी, देखू, पूसमे बिदागरी हो नहि। खट्टर कका, किएक नहि हो? ज्योतिषजी, पूस प्रशस्त नहि होइ छै ने। खट्टर कका कहलखिन, पूस मासके कोन दोष लगा रहल छियै अहाँ? पूस मास कोन दोष केने अछि जे पूसपर एतेक दोषारोपण कऽ रहल छियै? ज्योतिषजी, आब अहाँसँ झगड़ा के करए? माघ फागुनमे सन्मुख काल पड़ि जाइत छै आ चैतमे चन्द्रमा वाम भऽ जेथिन। खट्टर कका कहलखिन जे हिनकर विधाते वाम छथिन, हिनकर विधाते वाम छथिन जे अपन दिन अहाँके हाथमे देने छथि, नहि तऽ फागुन मास कतहु कालक विचार कयल जाय? आँय यौ, चैतक चन्द्रमा कतहु वाम होइत? ज्योतिषजी, तकरा उपरान्त भदबे पड़ि जाइत छनि। खट्टर कका, भारी भदवा तऽ छियै अहाँ। खट्टर कका कहलखिन जे भारी भदवा तऽ छियै अहाँ, हमरा कहैत तऽ कौलके दिन हम बना दियनि। जोशीजी, काल्हि तऽ दिक्शूले लागि जेतनि। खट्टर कका, कोन कोना लागि जेतनि? बाटमे कतहु खुट्टी गाड़ल छै की? ज्योतिषीजी कहलखिन, अहाँ तऽ नास्तिक जकाँ बजै छी। हँ, सनौ सोमे तेजेत पूर्वाम। खट्टर कका, किएक तेजेत? यदि सरिपों तेजेत तऽ ओहि दिन सकरीसँ निर्मलीवला गाड़ी किया चलेत? मंगल दिन दरभंगासँ जयनगरके लेल ट्रेन किया फूजेत? ज्योतिषीजी, जे दिक्शूलमे चलै अछि से अनुचित करैत अछि, दिग्बलमे चलक चाही। खट्टर कका, अहाँके बात हम सोलहो आना मानि लितहुँ जँ दिग्बलमे चलने कतहु रुपैआके तमघैल बाटमे भेट जायत जैता, परन्तु हम तऽ सब दिन सब दिस जाइत छी, ने दिक्शूलमे कहियो शूल गड़ल अछि आ ने दिग्बलमे फूल कहियो झड़ल अछि। ज्योतिषीजी, तखन अहाँके लेखे दिक्शूल किछु नहि छै? खट्टर कका, ओ केवल अहाँके दृगशूल अछि, आँखिक दोष थिक। ज्योतिषीजी, तखन अहाँके लखेँ वार दोष किछु नहि छै? जँ कनियाँ काल्हि यात्रा करती तऽ हुनका वार दोष नहि लगतनि? खट्टर कका, रोइयों भरि नहि लगतनि, किछु नहि हेतनि। ज्योतिषीजी, तखन शास्त्रे उठा दी। तहन तऽ कोनो बाते नहि। अहाँ जहन शास्त्रके मानिते नहि छी तहन तऽ कोनो बाते नहि। एतेक रास जे कालक विचार कयल गेल छै। खट्टर कका, सएह काल तऽ हमरा सभक लेल महाकाल बनि गेल अछि। आइ मसान्त, काल्हि संक्रान्ति, परसू भदवा, एकटा टाट बान्हक हो तऽ 9 दिनक पतरा देखैत बैसल रहू। औ, संसारक आओर कोनो देशमे भदवा नहि लोक मानै छै। भद्रा महारानी की वास्तविक भदवा भद्रा महारानीमे वास्तविक सामर्थ्य छनि तऽ ओकरा सबके किएक नहि किछु धरै छथिन? पृथ्वीपर आओर आओर जातिके दिक्शूल किएक नहि लगै छै? यूरोप अमेरिकावलाके अधपारा अधपहरा किएक नहि लगै छै? सबसँ बुड़बक दीनेनाथ हमही लोकनि छी की? खट्टर कका ई बजिते छलाह कि ओम्हरसँ दीनानाथ चौधरी पहुँच गेलाह। मुसाइ झा कहलथिन जे औ ज्योतिषीजी, हमरा आङनमे एखन मुसाइ झासँ ओ कहलखिन दीनानाथ झा, औ ज्योतिषीजी, हमरा आङनमे एखन नेनाके जन्म भेलनि अछि, तेँ अहाँके घर गेल छलहुँ, दौड़ले आबि रहल छी। खट्टर कका बिहुँसैत कहलथिन, तखन एहि खातिर आब तोरा अपसियाँत हेबाक कोन काज छौ? तोहर जे काज छलौ से पहिने सम्पन्न भऽ चुकलौ। दीनानाथ बजलाह, केहन लग्न कर्म छै से देखथिन ने। खट्टर कका बजलाह, हाय रे कर्म, इएह बुद्धि तऽ हमरा लोकनिके चौपट कऽ देलक हौ। कर्म करत अपना अपना बुद्धिए, एहिमे मुसाइ झा की देखथिन? जोशीजी अप्रतिभ भऽ चुपचाप पतरा देखऽ लगलाह। दीनानाथसँ पुछलथिन, कतेक काल पहिने नेनाक जन्म भेलैक अछि? दीनानाथ बजलाह, इएह करीब 10 मिनट होइ छै। जोशीजी हिसाब जोड़ैत जोड़ैत एकाएक छिलमिला उठलाह, अरे बाप! हम पुछलियनि, की यौ जोशीजी, की भेल? बिढ़नी तऽ नहि काटि लेलक? जोशीजी माथपर हाथ दऽ बजलाह, नहि महाराज, बिढ़नी कटितए तऽ कोनो बात नहि छल, ई तऽ भारी अनर्थ भऽ गेलै। दीनानाथ मुँह दीनानाथक तऽ मुँह सुखा गेलनि। हुनकर पहिनेसँ करेज धड़कैत छलनि। थर-थर कँपैत पुछलथिन, झट दऽ कहू ने यौ ज्योतिषीजी, की बात भेलै? ज्योतिषीजी बजलाह, कहू की कपार, सर्वनाश भऽ गेल। मूल नक्षत्रक प्रथम चरणमे जन्म भेलैक अछि गण्डयोगमे, से अहीँके अहीँपर जा कऽ बिसाएत, अहीँके सिरपर बिसाएत। दीनानाथपर वज्र खसि पड़लनि। ओ पुक्की पारि कऽ कानऽ लगलाह। ज्योतिषीजी गम्भीर भावसँ कहऽ लगलथिन, एकर दुइए टा उपाय छै, या तऽ नेनाकेँ कतहु फेकि दी अथवा 12 वर्ष धरि ओकर मुँहे नहि देखी। नेनाकेँ आइए मायके सङ्गे मातृक पठा दियौ, नहि तऽ अहाँके प्राण बाँचब कठिन अछि। मूलाद्यपादे पितरं निहन्यात, ई अहीँके नाश करक हेतु जन्म लेलक अछि ई बच्चा। ई कहि ज्योतिषी जी पुनः गम्भीर भऽ गेलाह। दीनानाथ हाथ जोड़ि कऽ पुछलथिन, कि शान्तिके उपाय छै यौ, से कहियौ ने। ज्योतिषी जी कहलथिन, से सब तऽ एखन एखनेसँ करऽ पड़त। दद्याद धेनु सुवर्णं च सुवर्णं च ग्रहांश्चापि प्रपूजयेत, गोदान स्वर्णदान नवग्रह पूजा सभटा करबऽ पड़त। आब खट्टर कक्काके ब्रह्म तेज भेलनि। ओ भंगघोटना पटकैत बजलाह, जे केओ ई सब लिखने अछि पाखण्डी अछि, महाफूसि लिखलक अछि। जोशीजी बजलाह, परन्तु मुहूर्त चिन्तामणिमे ई सब तऽ लिखल छै। खट्टर कक्का डरैत कहलथिन, मुहूर्त चिन्तामणि नहि, धूर्त चिन्तामणि कहियौ। ज्योतिषीजी घोंघियाय लगलाह। तखन ग्रह नक्षत्रके जे एतबा विचार कयल गेल अछि से जाल थिकै की? खट्टर कका, जाल नहि, महाजाल छियै, जाहिमे बड़का बड़का महाजन फँसाय नक्षत्रके आड़मे ज्योतिषी अपन नक्षत्र बनबै छथि। ज्योतिषीजी विषण्ण होइत बजलाह, तखन भृगु पराशर आदि जे एतबा रास लिखि कऽ गेल छथि से सभटा फूसे छै की? खट्टर कका फेर डटलथिन, इएह नाम बेचि कऽ तऽ अहाँ सब हजारो वर्षसँ ई सब ठकविद्या चला रहल छी यौ। जे अपन मोनमे आबैए से श्लोक गढ़ि कऽ जोड़ि दियौ आ ठोकि दियौ पराशरके माथपर। हौ, हमहूँ भृगु संहिता पराशर होराशर देखने छी। तेहन तेहन वचन ओहिमे भरल छै जेना यजमानके जानि बुझि कऽ बुड़बक बनाबैके लेल ई सब बनेने होइ। ज्योतिषीजी अविश्वासक भावसँ पुछलथिन, अपने प्रमाण दऽ सकै छी? खट्टर कका कहलथिन, एक दू नहि, अनेको प्रमाण हम दऽ सकै छी। ताबत भाँग तैयार भऽ चुकल छल। हम खट्टर ककाके आगाँ लोटा बढ़बैत कहलियनि, पहिने ई भऽ जाय तकर बाद जे हेतै से हेतै। खट्टर कका पहिने दियौ। खट्टर कका एके छाकमे लोटा खाली कऽ गेलाह। तत्पश्चात ज्योतिषीके कहऽ लगलथिन, आब सुनू, चू चे चो ला ओ गोलाध्यायमे लटकल धूर्तराज सब केहन ढोंग रचने छथि। उपपदे बुध केतु व्यांग योग सम्बन्ध के द्विज अस्तुलांगी गृहिणी तस्य जायेत नात्र संशय। यजमानक पत्नी मोटायल हेथिन सेहो ज्योतिषके कुण्डली देखि कऽ बुझि जाइ छथि ज्योतिषजी सब। एतबे नहि, यजमानिनीके स्तन केहन छनि सेहो पर्यन्त पत्रामे ज्ञात भऽ जाइत छनि। कठिनोर्ध्व कुजाचार्य कठिनोर्ध्व कुजाचार्य श्रेष्ठ स्थूल मस्तना। यजमानक टिप्पणी देखलासँ हुनका पता लागि जाइ छनि जे यजमानक स्त्री अनकासँ फँसल तऽ नहि छथिन। जामित्रे गन्ध भौमस्ते तदीशे मन्द भूमिजे वेश्या जावार जारणी वापी तस्य वर्जा न संशय। नेनाके टिप्पणिए देख कऽ ओ जानि जाइ छथिन जे ओ बापक जनमल अछि कि नहि अछि। भग्न पादार संयोगा द्वितीया द्वादशी यदि सप्तमी चार्क मंधारे जायते जार्जो ध्रुवम। एतबे टा नहि, अनन्यके बीर्यसँ ओकर उत्पत्ति भेल छै सेहो गन्ध हुनका लागि जाइ छनि। ग्रहराजे स्थिते लग्ने चतुर्थे सिंह कासुते स्वदेवरात सुतो प्रजा तस्या त न संशय। हौ, ई सब लंठै नहि थिक तऽ आर की थिक? आ एहन एहन पाखण्डीके एहि देशमे उपाधि देल जाइ छै ज्योतिषाचार्य। छी, एहन मूर्ख देश पृथ्वी पर आओर कतहु नहि भेटतौ। हम कहलियनि जे खट्टर कका, जँ ज्योतिष सत्य नहि तऽ ग्रहणक हाल ई लोकनि पहिनहि कोना जानि जाइ छै? खट्टर कका बजलाह, हौ, समुद्रक कातमे जे मलाह रहैत अछि, ज्वार भाटाक हाल पहिनहि कहि देतौ तोरा। परन्तु तकर अर्थ ई नहि जे तोरा काकीक जाँघमे कोन ठाम तिलबा छै सेहो ओ कहि देत। जे आकाशक निरीक्षण करैत रहैत अछि ओ पहिने कहि देतौ जे आइ राति भोरुकबा कखन उगतै। परन्तु ओकरासँ जँ हम पुछियै जे भुरकुरबा बालीके नेना कहिया हेतनि, ई केहन भारी मूर्खता हैत हौ? सएह मूर्खता एहि देशक लोक कऽ रहल अछि आ धूर्तराज सभ एहि मूर्खतासँ लाभ उठा रहल अछि। ग्रहणक हाल कहैत कहैत पाणिग्रहणक हाल सेहो कहय लागि जाइत छथिन। एहि विश्वास पर यजमान यजमानिक मुड़ल जाइत छथि। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ तऽ सभ वचन कहलियै कहलियैक अछि जे सभ की वास्तवमे ज्योतिष ग्रन्थमे ई सब सभटा की ज्योतिष ग्रन्थमे लिखल छै? खट्टर कका बजलाह, नहि तऽ की हम अपना दिससँ गढ़ि कऽ कहलियौ अछि? ज्योतिषक आचार्य तऽ एहिठाम बैसले छथुन, पूछि लहुन जे ई सब श्लोक ग्रन्थमे छनि कि नहि? सेहो ग्रन्थ तेहन पराशर होराशर सभमे छनि। ज्योतिषजी माथ कुरियाबैत बजलाह, हँ, वचन तँ अवश्ये ग्रन्थमे छै, परञ्च ओकर सत्यता पर अहाँकेँ विश्वास किएक नहि होइत अछि? जातक विचारकेँ अहाँ मिथ्या बुझैत छिऐ। खट्टर कका लाल-लाल आँखि कऽ कऽ बजलाह, मिथ्ये नहि, लंठपनी कहै छिऐ। तेहन-तेहन अश्लील गारि ओहिमे भरल छै जे आइ-काल्हि बरियातियोमे क डहकनमे नहि होइ छै। मुसाइ झा पुछलथिन, अपने दृष्टान्त दऽ सकै छी? खट्टर कका स्पिरिट खट्टर ककाके स्पीड आओर तेज भऽ गेलनि, बजलाह, तखन सुनू, धनेशे सप्तमे वैद्य पराजयाभिगामिक जया तस्यो भवे देशवा मातापि व्यभिचारिणी। की डहकनमे एहिसँ बेसी पैघ गारि होइ छै यौ? हुनका निरुत्तर देखि कऽ खट्टर कका बजलाह, एतबहिमे चुप भऽ गेलहुँ? देखू, सहोदरा बहिन दऽ की कहै छै, सहोदरा संगम महा सहोदरा संगम मारुण्ये दारेश्वरे क्रूयते सुखस्ते पापेक्षिते पाप समानेव क्रूरादिष्ट समन्विते वा। हौ, एहन हँसी मस्करी तऽ आब सारो बहिनोमे नहि होइत छै। हम कहलियनि, खट्टर कका, ज्योतिषमे ज्योतिषीमे ज्योतिष शास्त्रमे एहनो एहनो बात सब हेतै से तऽ हमरा अन्दाजे नहि छल। खट्टर कका बजलाह, तोँ ज्योतिष पढ़लहक कहिया जे तोरा अन्दाज रहतौ? बृहज्जातक पराशर आदि देखबहक तऽ तखन पता लगतौ। आब मुसाइ झाके नहि रहि भेलनि, बजलाह, ई सब फूसि थिक, तकर प्रमाण? खट्टर कका धर्मशास्त्रके शास्त्रार्थक मुद्रामे उत्तर देलथिन, प्रमाण हम स्वयं। हमरा टिप्पणीमे राजयोग लिखैत अछि, वाहने तथा माने माने सो वाहने स्थित लग्न धर्माभिभाव्यां तू दृष्टो चेद ही राज्यभाग। परन्तु राज भेटबाक कोन कथा जे टाट लेबऽके हेतु एकटा राज पर्यन्त राज नहि भेटैए एहिठमा, हमरा जन नहि भेटैत अछि। मुसाइ झा पुछलथिन, तखन अहाँके टिप्पणीपर विश्वास नहि अछि? खट्टर कका कहलथिन, मरुओ भरि नहि। अहाँ जे लाल महिष लऽ कऽ लंझार चक्र बनबै छी, सरासर जाली दस्तावेज थिकै। चाहे राजयोग लिखियौ वा जार योग, दुनू फर्जी थिक। एकरा हम कथमपि नहि मानब। ज्योतिषजी पुछलथिन, से कोना? खट्टर कका कहलथिन, राजयोगक असत्यता तऽ प्रत्यक्षे देखा देलहुँ एखने हम अपने टिप्पणीसँ। रहल जार योगक, से कनेक तर्कशास्त्रके योग लगा कऽ देखियौ। ओ व्यभिचार पतरा देखि कऽ नहि होइ छै। आ ओहिमे जे गर्भ होइत छै सेहो कोनो लग्नक हिसाब जोड़ि कऽ पेटमे सँ नहि बहराइ छै। तखन ज्योतिषी अनकर कोन कथा जे अपनो सन्तानक जार योग नहि पकड़ि सकैत छथि। मुसाइ झा एहि चोटसँ तिलमिला उठलाह। बजलाह, ज्योतिषक सभटा वचन सत्य आ प्रमाणिक थिक। शास्त्रकार लोकनि स्पष्टवादी छलाह। खट्टर कका, तखन अहाँकेँ अपन जन्मकुण्डलीक फल पर पूर्ण विश्वास अछि? ज्योतिष कहलखिन जे हँ, अवश्य। खट्टर कका, तऽ बेस, तऽ अपन जन्मकुण्डली कनेक हमरा देखाउ तऽ, दिअ तऽ। ज्योतिषजी किछु धखाइत अपन कुण्डली बस्तासँ बाहर कऽ कऽ खट्टर ककाक हाथमे देलखिन। खट्टर कका कुण्डली देखि कऽ कहलखिन, की यौ ज्योतिषीजी, हम फल कहू, अहाँ पड़ायब तऽ नहि? ज्योतिषजी, पड़ायब किएक? ज्योतिषजी कहलखिन, पड़ायब किएक? खट्टर कका, बेस तऽ सुनू, पराशर होराशरके वचन छै अहाँके कुण्डलीमे, भौमा शङ्कर गते शुक्रे भौम क्षेत्रे गते गतेपि च भौम युक्ते च दृष्टे च भग चुम्बन भागमे भवेत। ई वचन छै छै कि नहि? आब अपन शुक्रक स्थान अहाँ देखियौ, ई योग अहाँमे लगैत अछि कि नहि? आब यदि अहाँ एहि अहाँ कही तऽ हम भाषा टीका कऽ कऽ सभटाके अर्थ बुझा दिअ। तखन अहाँ हम सन्तुष्ट हेबै। ई सुनैत देरी मुसाइ झा अपन पोथी पतरा समटैत विदा भऽ गेलाह। खट्टर कका बारम्बार शोर करैत रहि गेलखिन, यौ ज्योतिषीजी, यौ ज्योतिषीजी, मुखशुद्धि लऽ लिअ, मुखशुद्धि लऽ लिअ। परञ्च ओ किया घुरता, ओ अपन रस्ता पकड़ि लेलनि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ, केहन लागल अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।